चलैत चलैत मन थाकि गेल यऽ। मन करे है कतहु बैठ कऽ आराम करितहुँ सरदार। चलल नहि जा रहल यऽ अब। आह, आह, ओह, कहलहुँ कतहु बैठ कऽ आराम करू ने। आह, फोफी, ई घना जंगल में पूरे सुनसान जगह पर कता आराम करबै। पूरा जंगल ही जंगल नजर में आ रहल है, पूरे रेगिस्तान नजर में आ रहल है, ऊपर से ही कड़क धूप। चलू कते आगे चल के छाया जगह देख के ओतऽ पर विश्राम कयल जेतै। सरदार, हम चलल नहीं जा रहल है और ऊपर से प्यास के मारे हमर गला सूख रहल है। मन करे कखनी पानी पी लूं। हाँ। फोफी। जी सरदार। इस सुनसान जगह में पानि कतऽ से एतै? चलू कतौ छायादार जगह देख कर हाँ। ओतऽ विश्राम कयल जेतै, ओते पर जे है पानि के व्यवस्था कयल जेतै। ठीक छै सरदार। हाँ। चलू। चलू। चलल जा रहल है अब हमरा। चलू। अरे चर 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 चर, हमर नाम छै चटपटिया, आ हम ससुर से लेबै फटफटिया, आ साउस से लेबै 10 टकिया गोरला गाय में। जब हम बियाह करबै तऽ ससुर जी के कहबै एगो हमरा फटफटिया दऽ दिया, आ गोर लगाय में साउस से लेबै 10 टकिया। नीक रहतै, बढ़िया रहतै। आँय, चर अर्र आह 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 ली हे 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 हे, कतऽ जाइ छै? चर चर, बड़का रस्सी दऽ देलियौ, चर जते चढ़ैके हौ, भरि पेट चर आ चर, तकर बाद चलब घर आ तोरा बान्हि देबौ आ तब हमहूँ खाना पीना खायब, बुझले? चर रे हे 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 हे। सरदार, अब और नहीं चलल जात, ताहि दुआरे कहली हाथे कतौ बैसू। अरे चलू ना, देखै छी आगे। नहीं हिम्मत भऽ रहल यऽ आब हमरा, नहीं हिम्मत भऽ रहल। हम तऽ कहै छी बैसू होते, अब और नहीं चलल होत, नहीं होत चलल हमरा। आह, ओ, कखन से चलैत चलैत आ रहल छियै, मन तऽ थकबे करतै ने। और प्यास एते तेज नहि लगल यऽ कि मन करे कखन जाके पानी पी लू। सरदार, हमरा लगे है फोपी के बहुत तेज के प्यास लागल छै, कतौ पानि के व्यवस्था कऽ दियौ ने सरदार। डूबा डूबा। हाँ सरदार। जो कतौ जाके पानि के व्यवस्था कर। ठीक छै सरदार, हम जाई रहल छी। ठीक है, जो। तू सब चढ़ चढ़, हमरा भूख लग गेल, घर पर से आबै छौ खाना खा के, बुझले? तकर बाद तोरा सबके लऽ जेबो हम। हमरा भूख लग गेल है बड़ जोर। जाय दे। ए हमर सुन। अले तोली में। अरे तोरी माय। तोली में नहीं, हमरे एतेटा चिले। तू हमरा एते को चिले। रुपए। तू हमरा। ए तोरी माय। तू तोरी माय। जतबा टा हम छौ ओतबा टा तू हो। जतबा टा हम छौ ततबा टा तू हो छा। You partner. हाँ, पार्टनर। पार्टनर गला मिले, गला मिले। ले, पार्टनर गला। पार्टनर? हाँ। तू तो हमरा गांव के नहीं लागे छी, कतऽ के छे तू? हम बंजारन के साथे रहै छियै। बंजारन के साथे? हाँ। कहाँ हो तोर सबके बंजारन? आगे छै बैसल। ओ आगे छै बैसल? हाँ, प्यास लागि गेल छै ओकरा। ओ प्यास लागि गेल छै नै? हाँ। तऽ तोरा पानि के जरूरत छौ नै? हाँ, हाँ, पानि के जरूरत ये। तऽ पहिले एना कर, हम पानि के व्यवस्था कऽ देबो। हाँ। पहिले हमरा बंजारन आर से देखा भेंट करा देबी। चल दोस्त, देखा देबो। हाँ तऽ चल चल, कतऽ हो? चल तऽ देखा दे। पार्टनर, हाँ। तोरा से मिल के हमरा बहुत खुशी मिलल। तोरो से मिल के हाँ। हमको बड़ी खुशी मिला। आहाहाहा। अरे तू तो हमरे एतेटा छा पार्टनर। हाँ, हाँ, पार्टनर सही में है। इएह सब हौ हाँ, तोहर इएह सब। सब छै। ओ ई सब तोहर टीम हौ? हाँ, हाँ, टीम छै। डूबा डूबा। हाँ। तोरा कहने छलियो पानी लऽ के आबे ला, पानी लेलही? हाँ, हाँ, हम ही कहलियै एकरा कि पानि के व्यवस्था हम कऽ देब। अच्छा। हाँ, किनका प्यास लागल छै एहि तीनू में से? हिनका प्यास लागल छै। हिनका प्यास लागल छै। अरे बाप रे बाप, एते सुंदर! अरे एते सुंदर तो हम पहिल बार लड़की देखलियै हन। एहन लड़की तऽ कतहु नहि हम देखने छलियै। ऐ, सुन। जी जी जी। पानि के व्यवस्था होतो? हाँ, हम पानि के व्यवस्था कऽ दै छी ना। हम तुरते गेलहुँ आ तुरते एलहुँ पानि लऽ के, बुझलहुँ? ठीक है, ठीक है, ठीक है। सरदार कहलो कि पानि लऽ कऽ हेतै कि नहि हेतै? लड़का तऽ हमरा नीक बुझायल, पानि लऽ के जरूर एतै। मोरा बकरी के नजरियो न लागे हो, मोरा बकरी को नजरियो न लागे, एकरा शरीर से हो, एकरा शरीर से रोग सब भागे हो, मोरा बकरी को नजरियो न लागे हो, मोरा बकरी को नजरियो। डोरबा भैया, डोरबा भैया, बहुत बड़का खुशखबरी के लऽ कऽ आयल हन। की भेलौ? आँय, कते उतावला भेल छै? ए, बकरी बच्चा देलकै हन की? नहि, बकरी बच्चा नहि देलकै। कथी देलकै? बहुत बड़का खुशखबरी छै भैया। खुशखबरी? हाँ। रे, कोन खुशखबरी? ए भैया, भैया, तोरा कहबो न तो तूहो झूम उठबा खुश से, खुशी से तूहो झूम उठबा। रे, आखिर खुशी के राज की है, बतेबा तखन ना हम जाय झूम उठबै खुशी से। भैया, एगो बात कहिया? अपना गांव में, अपना गांव में, अपना गांव में, अपना गांव में। ओ, अपना गांव में की एलै रे? नहीं कहला चाहे छिया तोरा, लेकिन हम बता दिया। देख, तू दोस्त है हमार, हमरा से जे दगेबाजी नहीं नहीं कर। नहीं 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 नहीं, अरे ये बात- दगाबाजी करती है तो हम उम्रे से उम्रे रह जाती है। फिर किया नहीं कोई जान नहीं बता- दगाबाजी के लिए त्याना हम धरवा भैया नहीं गेलिए। हाँ, बता की बात है? अपना गांव में एगो बंजारन एले हन। बंजारन? हाँ। कहाँ चुना लाल, कहाँ बैसल है? कन अपन सबके बड़का रास्ता चोर वाला नहीं छै, इहे में बैसल छै। ओते बैसल छै? हाँ। ओकरा सबके लेकिन एगो बात है, ओकरा सबके प्यास लागल छै बड़ जोर, कहलकै पानि लऽ के आबै लए। एना कर ने भैया, पानि लऽ के चल ने, ओकरा सबके पिया दै छै पानि। चुना लाल, आँय। एहि सुनसान जगह में कल कोनो थोड़े छै? आँय, एहन कर, ओकरा सबके जे तालाबे पर लऽ चलै छै क। सही कहलक, सही कहलक। ओकरा सबके तालाबे पर लऽ जेबै आ पानि पियाल जाय की? हाँ। हाँ। चल चलू, कहाँ है सब? जल्दी चल ना, हम तोरा देखबै छै ना। चल। आब चल तू। आब। चल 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 चल। जल्दी आब। ई दिल नैयो जाने दिया मंगदा, खाली दिल नैयो जाने दिया मंगदा, इसके दी गली बिच कोई कोई लंगदा, इसके दी गली बिच कोई कोई मंगदा, जोगियों के पीछे जैसे जोग लग जाता है, प्रेमियों के प्रेम वाला रोग लग जाता है, लाख छुपाए कोई रोग लग जाता है, लाख छुपाए कोई रोग लग जाता है। सरदार, सरदार, हम आबि गेलहुँ। तऽ लाउ ना पानी। बात ई है सरदार, पानि लऽ के नहि आबि पेलहुँ एहि दुआरे कि देखियौ, ई सुनसान जगहमे कतहु कल नहि छै, बुझलियै? ताहिके चलते हम नहि लऽ के आबि पेलहुँ। एगो तालाब छै, ओहि तालाब पर चलू, जिनका प्यास लागल यऽ ओतऽ पानि पी सकै छी। देखियौ, हमरा सबके तऽ नहि प्यास लागल है, ई फोफी के प्यास लागल है। ओ, हिनके लागल छै? हाँ। तऽ अहाँके इजाजत रहै तऽ हम लऽ जइयै हिनका पानि पीबै लए? नहि नहि नहि, ई अकेले हिनका नहि छोड़ि सकै छियै। डूबा, डूबा। हाँ सरदार। तू एकरा साथे जो। ठीक है एकरा सरदार। पानि पिया के ला। ठीक है। ठीक। चलू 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 चलू, अलिया। फोफी। जी सरदार। जाओ, अहाँ पानि पी के आउ। ठीक छै। जाओ। चलै छी। दोस्त, दोस्त रे दोस्त। हाँ हाँ चुना लाल। कोन दुनिया में खो गेल छला तू? आँय? चल ना, हिनका लऽ जाइ छै पानि पीबै लए तालाबे पर। चुना लाल। आँय। जतेक तू कहने रही ओहिसे तऽ ज्यादा सुंदर छै, ओहिसे ज्यादा सुंदर बुझाइ छै कि एकदम परी छै, परी। एहन कोनो बात नहि। कहली चलल जाय, हमरा बहुत तेज प्यास लागल यऽ। हाँ, तऽ चलल जाय। चलल जाय। चल, चलू, अहाँके हम पानि पिला दै छी, चलू। जब तक फोफी पानि पिए लागेले हन तालाब पर, हाँ सरदार, तब तक हम तब आराम कऽ लै छी। आराम कऽ। मनसुखा। हाँ सरदार। तनी ध्यान रखी है। हाँ सरदार, ध्यान राखब। कहलो कि और कते दूर छै? बस बस, कन के दूर छै भाई, केना होता कन के दूर छै? रुकिए ना। रुकिए कि हट के रहो। कहे कहीं की मैडम कि देखिए ये है कन एकदम चर चाचर है, समझे? यहाँ पे कॉल तॉल तो नहीं है, कॉल है गाँव में, तो गाँव में आप जाइएगा तो लेट लगेगा। क्या कर रहे हैं? तो इसीलिए आपको हम लेके आए हैं। कल देखिए कते सुंदर लागे छै, कते नीक, कते बड़का तालाब छै, मन त करे में नहा लू हम। हाँ तो चलू ना तीनों गोरा हुआ तुमको क्या नहाएगा तीनों आदमी? आप इसको रखिए तो। अरे देखिए पानी पिलाने लाए हैं मैडम कर रहा है, डिस्टर्ब कर रहा है। हटिए ना थोड़ा सा, अब पकड़ लेते हैं। छोड़ दो ना, इतना इतना अथी आए, हाथ पकड़ते हैं इसको। हाँ मैडम, है देखिए, है देखिए, हम हाथ पकड़ेंगे और आप पानी पीजिए। हाथ में पकड़ने देंगे, हाथ में पकड़ने देंगे। और गिर जाएगा पानी में। पार्टनर आप आई कितना अच्छा लग रहा है पानी से खेलते हुए, बहुत अच्छा लग रहा है। मैडम आपको आए। अच्छा तो हाथ छोड़ो तो कनी, हाथ छोड़ो ना, एक मिनट हाथ छोड़ो ना हमारा। पार्टनर छोड़ दी ना तू। हाय कते नीक छै ना पानी, नीक लग रहल है ना? हाँ बहुत नीक लागे है, मन करे है में नहा लो। ये ना करू ना तो दुनू गोरा चलै छी छपर छैया क के नहाई छी। ये अकेला जाएगा नहाने के लिए, दोनों आदमी के ले जाने पड़ेगा। अरे तू चुप ये क्या के चुप काहे रहेंगे? बोलती है? अरे हल्ला कैला करे? ए यहाँ के आदमी तो डिस्टर्ब कर रहलन बीच में। आए डुबडुबा, हाँ इतना हल्ला मत करो। ठीक है मैडम, नहीं करेंगे इतना। आ, कते नीक लाग रहल छै। अरे नहाओ, ए ए ए पानि पड़ैया, पानि पड़ैया हमरा से आउ सबके भीगायब। देखियो देखियो। अरे जितना यहाँ भिजायब ओते भीगा सकै छी। हाँ हम भींगला चाहे छी। हाथ पकड़ो। हम तो इएह चाहै छी ई हाथ कहियो नहि छूटे, कियाकि जखन से अहाँके देखलहुँ हम तखन से हमरा दिल में अहाँ बसि गेलहुँ, दिल में। कनी कनी हाथ छोड़ू तो पानी पिए छी हम। ई पानी नहीं हम पियो। की भेल मैडम? अरे ई पानी बदबू करे छै। बदबू करे छै? बदबू करे छै? हाँ हमरा बुते पानी नहीं होत पियल, नहीं पियो चुनालाल। पानी। बुझी पानि नहि पीबै अहाँ? नहीं। फेर तऽ अहाँके तऽ प्यास लागल या बड़? प्यास तो बहुत जोर के लागल है, लेकिन ई पानी नहीं पीबे। चुनालाल आय एहन करना की अपने जे कल है चापा कल, हाँ। तते पे ल चलै छी मैडम के। ओतऽ? हाँ एकदम सही जवाब। मैडम घबराउ नहीं। हाँ। ओ देखियो एहि गाछी के एहि पार हमरे घर छै का। हाँ मैडम, हमरा दुनू गोटा के एके ठाम घर है। नहीं मैडम न, सरदार किसिएते एकरा गाँव नहीं जाय के छै। देखो हिनका सबके घर नजदीके में छै। हाँ, बस नजदीके 2 में मिनट छै। लगते, जेबे और पानी पी के वापस आबि नहीं जेबै। एगो बात कहै छी। की? अपना सब नहीं ने चिन्है छी एकरा मैडम, तऽ किछु कह देतै तऽ की हेतै? आय नहीं ई सब कुछ नहीं कर सकै छै। न हमरा डर होइया। हमरा तऽ बुझ पड़ै ई सब बहुत नीक लोग छै। देखियौ ना कते सुधा बुधा कते नीक, अगर एहन तरह के रहते तऽ अपना सबके पानी पियाबऽ लेबे नहीं करते ना। कहला हम अहाँ सबके साथे अहाँ के घर जाला तैयार छी। दोस्त दोस्त जाइला तैयार भऽ गेलै मैडम। हाँ चुनालाल, हम तऽ चाहै छी कि हमरा संगे जाए और हमरा संगे रहा, रे कम से कम 2-4 घंटा एकरा संगे रहे के तो मौका भेटत। अरे 2-4 घंटा की, चल ना तू चुपचाप पहले घर पर लके तकर की बाद फुसुर ना। फुसुर बात भऽ रहल छै? कोनो बात नहीं, कोनो बात नहीं। अरे चलल या कहै जाय। छियै मैडम जब जेतै हमरा घर पर तऽ कोनो तरह के हम दिक्कत नहि देबै मैडम के। अरे जे हेतै से स्वागत हम करै ला तैयार छी। एहि बहाने अहाँ के घर घुमि लेब, अहाँ के गाँव घुमि लेब हम। ए लड़का पीछे पीछे रहो ना, साइड के क्या चल रहा है? अरे रुकिए ना आप। ए, इसको क्या बोल रहे हैं? हट के रहो, हट के, हट के। मैडम खेल सकता है ये। खेती सब। अरे तोरी बा, हमरा तऽ नींद लागि गेल रहे। आ देखी मनसुखो सुति रहल है। मनसुखा, ए मनसुखा। हाँ सरदार चलो। अरे तोरा कहने रहियो कि जाग के रहे ला, आ तूहू सुति रहला हमरा साथे। सरदार की कहू, हमहूँ थाकि गेल छली आ थाकल के मारे हमरा नींद आबि गेल, हमहूँ हमरो सुता गेल सरदार। मनसुखा। हाँ सरदार। फोफी कहाँ गेलै? फोफी एबे नहीं केले सरदार अभी तक। फोफी नहीं एलै अभी तक? नहीं सरदार। एते देर भऽ गेलै अखन तक फोफी नहीं एलै। अखन आखिर फोफी गेलै तऽ गेलै कहाँ? चलू सरदार, खोजै छियै। चल चल, खोजै छियै फोफी के। चलू चलू सरदार। टाइम लागि गेलै, अखन तक नहि एलै। हमरा तऽ मोन घबरा है सरदार। चला दहा मैडम, जल्दी से ना पानि पीऊ अहाँ। कते ठंडा पानी छै, कते नीक लागै छै ने। हाँ। कल के पानी एने ठंडा ठंडा रहे छै। हाँ। जा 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 जा, एक मिनट, एक मिनट। अरे दोस्त, अपना ओतऽ एलखुन हन ए, मैडम जी, तऽ हिनका सुखले सुखले पानि पियेबै तऽ ई बात ठीक नहि लागै है, नहि लागैया। एना कर दोस्त। हाँ। ए, पानि के साथ साथ खानो हेबाक चाही। खाना खिया दियो आ बाद में कहबै घर में सुतो रहू। अरे डिबोडबा, चुप रह तू, बहुते बजै छै। एहन कुछ बात नहीं छै। हर ऐसे भी अहाँके घरे जायब, अहाँके घरमे बैठ के खाना पीना खायब तऽ की कहथिन अहाँके घरके लोक सब? ताहि दुआरे नहि, हम पानि पी लै छी और चलि जाइ छी। चिंता नहीं करू, चिंता नहीं करू। हमरा घर में जे है एकोटा आदमी हेबे नहीं करे। नहि छै? कियाकि सब जे बाबा धाम गेल छै। हाँ। अपने दियाद में एक आदमी के मूड़न छै ना, वएह में गेलखुन हन सब आदमी। सही बात कहैया, अखन घर आंगन सबटा सुन सनाटा छै। हाँ। लेकिन चलू फिर भी मैडम। जब सब कोई मुड़न में गेल छथिन तऽ फिर खाना पीना केना के? अरे आइयौ ने, अहाँके बतबै छी मैडम। खाना पीना सबटा अपने हम बना लै छियै। अहाँ? हाँ। अरे वाह, अहाँके हर चीज आबैया। सब किछु। देखी पार्टनर, इएह भेलै हमर दोस्त के घर। हाँ। इहे हमर घर दुआर। बढ़िया छै। बहुत नीक यऽ, बहुत नीक अहाँके घर दुआर यऽ। ठीक छै ना? हाँ, जे नहि अहाँ जते नीक छी ओतबे ही नीक अहाँके घर दुआर यऽ। आओ बैस। दोस्त। बैस। दोस्त, जल्दी से मैडम के खाना लगा यार। अरे कोई बात नहीं, रह दियो ना। नहीं नहीं नहीं, नहीं देखिए देखिए। अरे बैस। बैस, बैस। बैस। बैसू अपने, बैस दोस्त। यार, जल्दी से खाना पीना लगाना, मैडम के लगाना। हम पानि लगा दै छियै, तू खाना पीना लगा। ठीक है। मैडम, अपना सबके सरदार खोजैत हेतै, जल्दी चलू ने। बस 5 मिनट तकर बाद चलै छियै। कते उत्साहित भऽ के गेलखिन हँ खाना लबै लए, और बिना खाय लए चलि जेबै तऽ फेर कहतै कि हमर बात नहि मानल। ताहि दुआरे बस 5 मिनट। सरदार तऽ खोजैत हेतै। हटू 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 हटू। मैडम, ऊपर बैसू ना, ऊपर घसक के बैसू। हाँ मैडम, अली। अरे खाना जब देखी मैं ते नीक लगे ते खाए में कते सुंदर लगते, दालि भात तरकारी पापड़। दोस्त, तू नहीं चल। अरे। खा लिया, चल। नहि, हम नहि के। हम निकाल के दै छियौ, चल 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 चल, कनिटा खा लिया। अहाँ खाना खेने छियै? हाँ, हम खाना खेने छी, अपने खाओ। नहि हत तऽ खा लिअ ने फिर से। ने, अपने खाओ ना रे, अपने खा लेलिए, बुझियौ कि हम खा लेलिए। ठीक छै। खाओ। वैसे घर में के सब यऽ? की रहते, एकटा भाभी छै, ओहिके बाद जे है एक भाई छै, एगो मम्मी, एगो पापा छै। ओ। हाँ। बड़ नीक खाना बनल यऽ। नीक छै ने? हाँ, बड़ स्वादिष्ट। अपने हाथ से बनेने छी। ताहि दुआरे तऽ एते नीक छै। हाँ, जतबे नीक अहाँ छै ओतबे सुंदर खाना पीना बनाय लबै ये, की बात खाना छै? खाना में प्रेम झलक रहल छै ना? आय ओनाहितो अहाँ बहुत खूबसूरत छी। धत। बहुत खूबसूरत, सही कहि रहल छी। जखने अहाँ से मुलाकात हमरा भेलै, तखने अहाँ हमर दिलमे बसि गेलहुँ तखने, आ तखने से अहाँके बारेमे सोचि रहल छी। नहि। हमरा बारेमे किछु ख्याल छै अपनेके दिलमे? अरे ख्याल कऽ कऽ हम की करबै? वैसे भी बस खाना खा कऽ, पानि पी कऽ तऽ हम चलि जेबै, तऽ एहन ख्याल लाबैके की फायदा जे कि क्षण भरिमे दूर भऽ जाय? उएह तऽ हम नहि चाहै छी कि हमरा छोड़ि कऽ अहाँ चलि जाउ। हम तऽ चाहै छी कि एहि हाथके एहन कऽ पकड़ि लिए कि कोई दोसर आदमी नहि छोड़ा सके। एहन नहि भऽ सकैए। अरे हम ठहरलहुँ बंजारन और हम अहाँके घरमे, एहन किनो नहि भऽ सकैए। ओ अपने आपके अहाँ ने सोचि रहल छियै, लेकिन हम ई बात नहि सोचि रहल छी कि अहाँ बंजाना बंजारन छी। अहाँ ने सोचि रहल छी ई बात? देखू, ओ तऽ हमर सरदार इंतजार करते होते और हमरा जल्दी से जाइके यऽ, ताहि दुआरे बैकी बैकी बातें नहि करू। एकटा कहावत अहाँ सुनने होबै कि भूख न माने बासी भात, नींद न माने टूटी खाट और प्यार न माने जात पात। तऽ अहाँ बंजारन छी, एहिसँ हमरा कोनो मतलब नहि। बस अहाँ एक बेर हमरा तरफ ताकि दियौ, बस हमर जिंदगीके जे है तमन्ना पूरी भऽ जेतै। केकर घर, केकर अगना, कोन गांव, कहाँ कहाँ ने खोजलियै फोफी के, लेकिन अखन तक ने ओकर पता चलल कि आखिर गेलै तऽ गेलै कहाँ। सरदार। हाँ। एगो बात कहू? कह मनसुखा। अरे ओ दुनू छोड़ा पे हमरा पहले से शक बुझाइ छल। ओ गांव के जेना बुझाइ छल कि छटल बदमाश लुच्चा लफंगा तेनाहिते बुझाइ छलै। हमरा तऽ ई डर लगे है कि कहीं फोपी के लऽ के भागि नहि गेल होय। अरे तो ओकरा साथ डूबा डूबा जे है। सरदार, ओ डूबा डूबा की करतै? ओ छोट हाइट के आँय, ओकरा मारि पीट के भगा देन होतै कहीं। से बात तो ठीके कहै छ। साथ डूबो डूबो कोनो काम के नहीं है। अगर उ फोफी के लऽ के छोड़ा सब भागि गेल होतै तऽ कम से कम डूबा तऽ हमरा कहे कहे ले आयत हैं, आ से हमरा डूबा डूबा कहे ला नहीं आयत। मगर अनजान जगह पे डूबो डूबा भी कतौ चल गेल होतै। हाँ सरदार, कहीं भुतला नहि गेल हो। लेकिन उ जेतै तऽ जेतै कतऽ? ओकरा खोजि के रहबै, खोजि के। चल चल, नहीं देखै छी। दोस्त, हमर कतऽ लऽ जाइ छी? अरे हम अपन गांव तोरा दोस्त घुमा रहल छी, बुझले? ओनाहितो तू घर पर मुहरिया देने छली। हमर दोस्त आ फोफी बतियाइ छलै तऽ बोगला जकाँ तू मुँह एना के देने छलै। आँय, कबाब में तू हड्डी छलै, ताहि दुआरे तोरा लऽ जा रहल छियौ अपन गाँव घुमै लए, ताकि हमर दोस्त खुला आजादी से एकदम बातचीत करे। हमरा से कहने छलै साथे रहै ले फोफी साथे। साथे कहै छलै रहै लए। आँय, साला के लगौ तोरा फोफी? के लगौ? बहिन लगौ रे? आँय, साला। हमरा सेठ तऽ कहने छलै रहै ले, कतौ जाते नहीं टाइम रहै ले। साला ने चल, अखन जे तोरा हम ओहि गाछ में बान्हि के आ पीटियो, तोरा अपन जान सम्हारल हेतौ जे ओकर तू जे फिकर करै छी? आँय। तऽ बात मानो पड़तै ने ओकर। है, कथी बात माने पड़तै? आँय, बात करे। चल, हम जहाँ जहाँ जाइ छियौ तहाँ तहाँ चल खाली घुमै लए, बुझलक ने? बड्ड मारि मारबो नहि तऽ ओना कर। एना कर, तू ओहि गाछ लग बैस, बैस कनि, हम आबै छी। तऽ हम बैस के की करबै? अरे बैस ने, हम आबै छियौ। हमहूँ जायब साथे। अरे हम झाड़ा फिरबै, तू निम्हारबी? आँय, निम्हारबी? तऽ चुपचाप बैसता से नहि, हम आबै छियौ झाड़ा फिरके, बुझले? ठीक छै। हाँ, कनि हे ओतऽ से टसकिया नहि, नहि तऽ बड्ड मारि लगतौ तोरा, बड्ड मारि। चल, हम झाड़ा थोड़ा फिरबौ तोरा। तऽ हम आयल छलियौ गाछी वृक्षीमे तोरा छोड़ै लए, ताकि तोरा छोड़ि के हम आजाद जकाँ अपन घर चलि जायब, ताकि तू साला भुतलाइत रह, गाँवमे भुतलाइत रह, बढ़िआँ रहतौ। इएह इएह ई निकलै छै। तोरी बहिनी, हमरा छोड़ि देलक, ई अपने चलि गेलै। अकेले हम कहाँ जायब से नहि के, हमरा तऽ डरो लागैए अकेले, कोई कतौ नहि छै जंगलमे। सरदार, आब कते खोजबै? चलू वापस चलै छी फतेहपुर। अरे वापस जाके की करबी? अपना तबीला के उ रानी छलै, रानी फोफी, आँय, आ केकरा लऽ के भागि गेलो छोड़ा सब? सही कहै छै सरदार, मगर आब कहाँ खोजबै? मिलबे नहि करै है कन कतौ। अरे कहीं भी पूरा छान मारबै, पूरा खोजबै। नहीं जिंदा तऽ कम से कम ओकर लाशो लऽ के जेबै। सरदार, सरदार, सरदार। हाँ। उबे। डूबा। डूबा डूबा। डूबा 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 डूबा। डूबा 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 डूबा, तू यहाँ पर? हमरा ते छोड़ि देलकै। फोफी। ई घर पर रखने छियै। घर पर रखने छै? हाँ, केकरा घर पर? ई दुनू चोरा छलै सगरा घर पर। सरदार। हाँ। कहली ना। जे हम कहली सर वएह बात भेलै ने सच हैं? छोड़ा लुच्चा लफंगा छलै दुनू ठीक निकल के। छोड़ देलकै तब पर लेकिन उ ठीक निकल के, ठीक निकल के उ एकर परिणाम ओकरा भोगते पड़तै, भोगते पड़तै ओकरा। ए अहाँके जोर कोई नैया बेजोर लागै छी, अहाँके जोर कोई नैया बेजोर लागै छी, सूरज चंदा से ज्यादा ई जोर लागै छी, हो सूरज चंदा से ज्यादा ई जोर लागै छी, अहाँके जोर कोई नैया बेजोर लागै छी, अहाँके जोर कोई नैया बेजोर लागै छी। सच्ची में? हाँ बेजोर लागै छी अहाँ। ओ तऽ बस अहाँके लागैया। ढोरबा भैया, ढोरबा भैया, ढोरबा भैया, चोला जुलुम भऽ गेलै ढोरबा भैया, जुलुम भऽ गेलै। तू जनैते कहलक हमरा डुबा डुबा के जंगल में छोड़ आबै ला, हम तो रहते छोड़ देलिए ताकि उ डुबा डुबा उ दोबारा वापस घर नहीं आते। हाँ, लेकिन तोरा पता छा एकरा तो कबीला के सरदार डुबा डुबा के मिल गेलै आ डुबा डुबा सबटा पता तोरा बता देलकै घर के। हाँ, हाँ, घर पर एकर सरदार सब सब मिल के गेलै, तोरा खोजला का तू नहीं मिल रहा। आ उ सरदार की केलकै तोरा पता है? की केलकै? पूरा घर में आग लगा देलकै, घर जला के राख कर देलकै। हे भगवान, ई हम की सुन रहल छियै? कहै छलहुँ अहाँके, हम मना करै छलहुँ कि अहाँ हमरा से दूर रहू, लेकिन नहि, अहाँ हमर बात नहि बुझलहुँ। हमर की हेतै? कबीला के सरदार जे आब है। की हेतै? हमरा घर के तऽ जला के राख कऽ देलकै अहाँके। आ एतबा नहि, एतबा नहि ढोरबा भैया, तोरा खोजि रहल हँ, तोरा खोजि रहल हँ, अगर तू मिल जेबह तऽ नहि जान तोरा साथे की करतै ढोरबा भैया। ताहि दुआरे कहै छै जल्दी की से होतै? भागा तऽ की होतै आब? जल्दी कियाकि से हमर निकल। कबीला के सरदार जे है ओ गद्दार के कहियो माफ नहीं करे है। पता है अहाँके हमरा टीम में एगो लड़की अहिना केने रहे, कोई लड़का से प्रेम केने रहे, ओकरा की केलकै? अरे ओकरा सांप के जहर पिया के मारि देल गेलै। खैर कोनो बात नहीं, खैर कोनो बात नहीं, जब अहाँके हम साथ पकड़लो हन तऽ हम मौतो के गला लगा लेबै, मौतो के गला लगा लेबै, लेकिन अहाँ नहीं ढोरबा भैया, हमरा कहै छै, हमरा छोड़ दो, हमरा जाय दिअ, जाय दिअ, कुछ भी झूठ बाजि के हम चलि जेबै। नहीं फोफी, अहाँके हम साथ नहीं छोड़ सकै छी कोनो कीमत पर। भैया तू बात किया न भोजन करे जा, जल्दी से ना कहीं चला, अतः से निकला जल्दी से चला, बथानी में लुका रहा छी। चलो चला, बताओ, एहन चला, जगह में जैसे चला। कि ओ नहीं ढूंढ पावे। ठीक है, हाँ, जल्दी चला, जल्दी चला ढोरबा भैया, जल्दी चला। सरदार, सरदार, सांप नेवला के छोड़ सकै छै, नेवला सांप के छोड़ सकै छै, लेकिन हम तोरा दुनू के नहीं छोड़ सकै छियै। नहीं सरदार, नहीं, एहन अहाँ कुछ नहीं कर सकै छी, एहन अहाँ कुछ नहीं कर सकै छी। एहिमे हिनकर कोई गलती नहीं छै, सारा गलती हमर छै। अगर अहाँके कुछ करवाओ के तो हमरा कहू, मारो पीटी के तो हमरा कहू, इनके कुछ नहीं कहू। कियाकि जहरीला सांप आ गद्दारी इंसान दुनू बराबर होइ छै, आ दुनू के छोड़ दियो, छोड़ दियो, छोड़ दियो, सरदार गोर लगे छै, छोड़ दियो, छोड़ दियो। सरदार, सरदार हाथ जोड़ै छी, छोड़ दियो। सरदार से धोखा केलही तू, सरदार से धोखाबाज केलही तू। तोरा कबीला पसंद नहीं आला? कबीला के लोग तोरा पसंद नहीं आला कि दो कोरी के छोरा संग तू फरार भ गेली? हैं? गलती भऽ गेलै सरदार, गलती भऽ गेलै। तोरा माफ पता कर होवे के चाही कि हमरा समाज में, हमरा बिरादरी में, हमरा जाति में प्यार मोहब्बत के नामो नहीं कोई लै छै। हैं? ओकर माय बाप जता चाहे छै ओते ओकर बियाह होइ छै, आ तू अपने आप फैसला ल ली। हैं? गलती भऽ गेलै, माफ कर दियौ। गलती भऽ गेलै? हिनका दुनू के छोड़ि दियौ, छोड़ि दियौ। एना केना छोड़ देबै, एना खोड़ केना छोड़ जा। हाथ जोड़ै छी, छोड़ि दियौ, छोड़ि दियौ, छोड़ि दियौ। छोड़ दिया। छोड़, छोड़ ले। छोड़, छोड़, छोड़ो। ये कैसा सफर है, ये कैसी है राहें, कि मंजिल की मुझको खबर ही नहीं है। हाँ, ये कैसा सफर है, ये कैसी है राहें कि मंजिल की मुझको खबर ही नहीं है। ढूंढूं कहाँ मैं सुकून अपने दिल का, इधर भी नहीं है उधर भी नहीं है। फिर किसी दर्द ने मुझे किया बेकरार है, हमको तुमसे प्यार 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 है।